लोकसभा चुनावक जे छै से ऐतिहासिक परिणाम निकलि कऽ आबि रहल छै आओर एखन हमरा सब काउंटिंग कवरेज अर्थात मतगणनाके कवरेजके लेल मधुबनी आयल छी। एहिठामसँ हमरा सब दरभंगा सेहो जायब। आओर जखन महागठबंधन बनाम बीजेपीके एहिठाम लड़ाइ छलै तऽ दरभंगासँ जे छै से 2टा सीट बीजेपीके निकलल छलै, ताहिमे एकटा कर्मठ जाले विधानसभासँ पार्टीके जीत दियनिहार जीवेश मिश्र छथि। जीवेश भाई, बहुत बहुत अहाँके स्वागत है। और केहन केहन देख रहल छियै एजुका जे परिणाम छै, एकटा ऐतिहासिक परिणाम छै, और केहन एकरा एकरा विषयमे की कहबै? जे परिणाम अखन नजर आबि रहल अइ अहाँ सबके, ई हमसब पूर्वमे कहि देले छली जे एहने परिणाम अतै। चूँकि ग्राउंड पर ओहि तरहक हमर पार्टीके कार्यकर्ता, हमर लीडर काज केलखिन और जनता कहीं न कहीं विकास के नाम पर मोदी जी के पुनः लाबऽ के मन पहले बना लेले रहे। ओकरे ई व्यापक परिणाम छै कि एहि देशमे कोनो 5 साल राज कयने सरकार दोबारा अते प्रचंड बहुमत से आबि रहल छै। एकर कारण छै सरकारके काज, सरकारके राष्ट्रके प्रति जे वचनबद्धता है, राष्ट्रवादके प्रति। ई 2टा मूल कारण छै, विकास और राष्ट्रवादके प्रति वचनबद्धता। ताहि दुआरे एहि देशके जनता प्रचंड बहुमत से एहि सरकारके मोहर, एहि सरकारके काज पर, एहि सरकारके जिताबऽ पर अपन मोहर लगाबऽके काज केलकैए। जी, देशके जे मूड छै ओ मूड तऽ प्रायः आप सभक सामने आबिए गेलै, लेकिन एहिठामसँ ई जे प्रचंड जनादेश, मतलब 1900 इंदिरा गांधी, इंदिरा गांधीके बाद राजीव गांधी और ताहिके बाद फेर नरेंद्र मोदी, एहन तरहक जे मतलब लगातार जे छै से कंजिक्यूटिव एक बेर कार्यकाल खत्म केलाके बाद फेर दोबारा जे छै से एहि एहि तरहक जीत, और आगाँ जे छै से की की जे छै से हर्डल्स, की की चुनौती रहतै अहाँ सभक देखियौ, लेल? एहि तरहक जीत एहि देशमे कहियो नहि भेल रहलैए। राजीव गांधीके जे अहाँ नाम लेलियनि, राजीव गांधी इंदिरा जीके मौतके लहरमे ओते सीट जीत कऽ एलखिन। और इंदिरा गांधी जे जीतलखिन तऽ एहि तरहक जीत नहि अयलनि हुनका। ई देशमे पहिल जीत नरेंद्र भाई मोदीके नेतृत्वमे भेलैए कि जे सरकार 5 साल एहि देशमे राज कलकैए ओकर काम पर खुश भऽ कऽ जनता मुहर लगाबऽके काज कलकैए आ प्रचंड बहुमत से गरीबके नेतृत्व करऽवला, जे गरीबके हितमे काज करऽवला आदमी, आदमीके लेल काज करऽवला सरकार लौट कऽ चलि अलै दोबारा जे है से। उपेंद्र कुशवाहा के एकटा बयान जे अगर परिणाम प्रतिकूल होतै तऽ खून के मतलब धार बहा देबै। ओ तऽ बीमार छथि, ओ तऽ बीमार छथि ने। जाहि सरकारके फेवरमे एतेक लोग जय जय कऽ रहल छी, ओहि सरकारके 5 महीना पहिले लात मारि कऽ, ओ अपन किस्मतके लात मारि कऽ गेला महागठबंधनमे। ओ तऽ बीमार छथि, तऽ बीमार आदमीके के वक्तव्य पर कोनो क्रिया प्रतिक्रिया हम देबऽके स्थितिमे नहि छी। सरकार बनि रहल छै, एकटा व्यक्तिगत सवाल अइ जे सवालके हम लगभग उठाबैत रहलहुँ हेँ, चूँकि अहूँ जे छै से विधानसभामे मैथिलीमे शपथ लेने छलहुँ हेँ, तऽ मैथिलीके जे किछु देलकैए से बीजेपी देलकैए, तऽ की प्राथमिक शिक्षामे जे छै से अहाँसभ मैथिलीके पढ़ौनीके लेल आवाज उठेबै? हम तऽ एकर लेल विधानसभामे आवाज उठेले रहियै कि मैथिली शिक्षकके बहाली होय। अहाँके अगर बुझल होय तऽ हमर प्रश्न छै विधानसभामे हम उठेले छी, मैथिली शिक्षकके बहाली होय। शिक्षक बहाल होती तब ने कोनो अष्टम सूचीमे I S I P S जे है से मैथिली विषय लऽ कऽ करतै। ताहि दुआरे निश्चित रूपसँ हमसभ एहि लड़ाइके लड़बै कि मैथिली शिक्षकके बहाली होय, मैथिलीके पढ़ाइ मिथिलाञ्चलमे आओर पूरा देशमे होय, एहि बातके लड़ाइ। चूँकि आइ जश्न मनेबाक दिन छै, अहाँ सब जश्न मनाउ आओर फेर हमरा सब बैसब, फेर बातचीत करब। बहुत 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 धन्यवाद अहूँके, अहाँके सम्पूर्ण चैनलके। अहाँ सब एते मेहनत कऽ रहल छी, एहि धूपमे घुम घुमि घुमि कऽ जनताके बीच लोगक बात पहुँचा रहल छी, ताहिके लेल अहाँके, अहाँके सम्पूर्ण चैनलके हम बहुत बहुत बधाई दऽ रहल छी। तऽ ई छला है जीवेश मिश्र। और निश्चित रूपसँ जाहि तरहक जे जनादेश छै ओ जनादेशके बारेमे की कहि सकै छी, देशके जनता के जे रुझान छै ओ अपने लोकनिक सोझाँ पहुँच रहल अइ, अपने सब देख रहल छी। और निश्चित रूपसँ एहिके बाद फेर हमरा सब हिनका सब सङ्गे बैसैत रहब और जे जेना छै तकरा हमसब अपने लोकनिके सोझाँ लऽ कऽ अबैत रहब। सहयोगी धीरेन्द्र कुमार झा और राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।